जल्दी जल्दी आउ ना। कते लेट कर दी शर्मा ना। लेट भइल यहो सब। ई कोन विध है? एगो कोना घुम ऐ रोबा ऐ आइलो रोबा। बा, अब अपने मने नाचू ना। ए आप जोर के जाइ छियै। ए ए ना करू, ए एना करू ना। भोर होबे वाला है, अभी तलिक हमर सहेली आ हमर भौजी नहीं एले ह। होते दुल्हा जना टिकटॉक बनबे में व्यस्त, हमरा मालूम है टिकटॉके नहीं बनेते, ई टिकटॉक पूरा निकल जेते, कभी एते कभी क्या। ये बबुआ बिहान भऽ गेल। कहतैया सब, कहतैया सब। चौरी लबर लबर नहीं कर। कि हमरा दीदी के दूल्हा कते सुंदर है, देखी ना गए। ये दूल्हा बैठू ना, ये दूल्हा बैठू ना। हम ये नहीं बैठबै। कहिया बैठबै ता? गिरला के धक्का मारी कनियो घिचा दे। ये दूल्हा मुँह छोड़ा, दूल्हा के तो मुँह छोड़ लेबे के चाही। बताइया बताइया। ये जीजा, ये कते सुंदर हमरे जीजा है ये। जीजा पौना सब कर के तेना जे नोचे गाल की कोनो विध है। गई दीदी, गई दीदी, देखी ना तोहर कपड़ा कते सुंदर हवे। तनी गालो पकड़ के उंगली दे। कहतैया गई कते बढ़िया जीजा है। अथी पकड़ा हुआ दाढ़ी वाला। सरोजिनी भेलै बुझलियै? हाँ ये। बड़ मार खा है। बरसात में बरसात में एके सीन पे उठा। ये जीजा अपना दोनों घूमो चले ना। बिछो काट। ये जीजा अपना घूमो चले। ए हमरा गरम लग गया पंखा हूं। पंखा हुकबो। बिना हो कोनो गरम लगे। ये जीजा होय के तैसी बिना नहीं है। ये है बिना होकर। अरे कोनो चीज कहू त। कहू ना। बियाह में बाजा उजा नहीं बजता है। की नहीं, कहू? हमनी सबके नहीं चले मेहमान है, नहीं चले हमनी सबके बाजा ताजा। केला नहीं बजे है? ऐसा ही कहे बोले गांव में बाजा नहीं बजे है। बियाह में कहीं कोई सोहान लगे। आ की कहू? अहाँ चिल्ला के सही त अहाँ गीतो गाबे के लूर नहीं है। एक बेर जे आइन को लेने रहे ना तो लड़का के जब मिर्गी आवे लगले, की कहू? लड़के के मिर्गी चले ले। हाँ, वही दुआरे अब आइन को से आइन को नहीं लावे है के। हमरा बियाह में आप बजेती म नाचक के मन छल। नाचे के मन छल। देखू त एहन को मजाक भेलै बियाह दिना। बियाह ए जीजा हमरा दीदी से बात करियो ना। अते लोग है सब सीख लेते कन्या से बतियाए के। हम कन्या से बत अहूँ के गरम लगी है। अपन धोती खोल के हाँक दू ना, गरम लगे। कन्या बहू के बियाह के ना एना करी मुर्ख। ए बजाइयो ना, बजतै। ये दुल्हीन ना खोरैया। बात करियो ना, अहाँ से बात करत की बात करियो ना। खाना खेलिए? कथी ला पूछी छी अहाँ? नहीं नहीं, खैबा? बियाह होय हमरा एकरा सब कर कुटुम खैने है रात से पत्ता उठा उठा कर कुटुम सब फेकलहा पत्ता सब खाइ है। हमर कन्या अखन तक भूखल है। अहाँ खैलियै? हम खैली तऽ कथी आ हमर जीवन साथी भेल ई नहि खैत तऽ हम भूखले रहबै। ए जीजा ये एकर टेंशन छोड़ू ना। चलो ना अपना दोनों फिल्म देखे लागी। फिल्म देखला? चलू हमर ना। कन्या भूखले अखनी तक आ फिल्म देखला जा हमरा। चलू ना, चलू ना हमरा, चलू ना गीत फिल्म। गाओ अहाँ, गीत गाओ, हम जल्दी गीत खत्म करू। फिल्म देखे जैतै? आ चलू ना दुनू गोरा फिल्म देखा। ई बुझाय जेना अथी नहि रहै के जेसीबी अथी चुट्टा केना काटि लै छै। चलू ना ये। यो मेहमान अइ, अहाँके आँख में अथी अथी हो गेल है किया? चश्मा लगेले रहै छी 24 घंटा। चश्मा नहि बुझलियै, चश्मा में लगबै कारण आँखि ने मैल बैठ गेलै। ओ बुझाय आँख से कंडेर छियै। देखियौ आँखि ने मैल बैठल, देखियौ। अहाँ चश्मा खोलू ने तऽ गाँव के लोक सब कहे बहुत देवहा दिला। ले देखियौ तऽ। नहीं बुझाय है। ये जीजा हमरा कनी मनी देखबा लगे। केना के? ई लगे है छोट लगे ना। नहि। एगो छोट है, एगो कन्या गंगा। ई खुशी के बात में हमरा गरम लगे जेना होकू ना। कते बीज व्यवहार कर दै छी हेतै कि नहि? विदा हो के टेम होइ है, लेट भऽ गेलै बहुते। हो जाओ ना। कन्या चला रुचि से। लड़का के कोबर है तऽ लड़का के भाइयो के कोबर है, अहाँके के कहत कोबर लेट कऽ भऽ दू। गेलै, कखनो करबै अहाँ सब एते विध व्यवहार कम भेलै घरमे तऽ विध व्यवहार तऽ बहुते भऽ गेलै। कोहबर घर भेलै तऽ लड़का लड़की के होते कि बूढ़ो पुरान के होते? भेल है तऽ विध व्यवहार है कोबर नहीं, दीदी व्यवहार होया। चलियौ ना यौ। हो जा ना भैया तू अनी में हाँ। ले करे जाब जखन तक मन है तखन तक विध व्यवहार सुनो ना। विवाह करब। सुनो ना। हाँ हाँ। सुनो। बोलो ना। कुर्सी पलंगनी सब ट्रैक्टर पर लोड करल ह। सब करा देने छियै। ट्रंक गोदरेज फ्रिज सब। ओ दोसर बारी में जेतै तब हेतै। फ्रिज लऽ के जे है ना, हाँ। तऽ सबसे पहिले फ्रिज में हाँ। दू तीन टा पानी बोतल धऽ दिअ। हेतै। हाँ, गर्मी धऽ में देबै, गर्मी के दिन है, पानी हाँ, ठीक पी के है। ठंडा है। ल। गरम लागल है। कन जल्दी वहाँ सब ये अहाँ सब गीत जल्दी करू ने, गीत गबाउ ने जल्दी। ए दीदी कहियो ना कनी सखी सबके गीत गावला। अहाँ सब तनी गीत गा दियै सखी सब। गीत गाबा जब ने गीत हमरा। आय हमर सखी सब गावे ना गीत यो। ये जीजा गाइते के यो। गाओ ने गीत हमरा गरम ताले फेर। अहाँके गरम लगत और ठंडा पानी लिया के नाला में के झिल दू। आब गीत बजे है। ये दैया बुझा लगा के मिर्गी तिरगी है। देखलियै हमर ना निमन लगैया। यहाँ पे भौजी की है। अहाँ सब गीत गाबू ने यार। गीत गबै जामा बड़ मन खुश भए। गीत जे गबै है हमरा बड़ मन। अरे बाप रे बाप, तते मन जे खुश भऽ जाइ है अहाँके। ये जीजा हम ना चलो भूत लागल है कनिया के। कथी बजैया? ये दुल्हा अहाँ चुप भाइ, कथी गाबै जाइ छी? एला तऽ बौआ 50 रुपैआ 20 रुपैआ आई छी। ये दैया लड़का के भाई दर पिवा है तो लड़का दर पिवा होता। ए ठंडा शरबत है ते दारू थोड़े एगो ठंडा शरबत है। तो ब्रिज कथी के कहे, दारुए के तऽ नहीं, कहे। नहीं। हे ब्रिज, ब्रिज माने पुल्ला होइ छै। हाँ हम यहाँ कह पुल्ला लिअ। पर चढ़ते पुल्ला पर 50 के रुपया। दैया अहाँ सब दारू पी छियै, अहाँके भाई पिए तब अहूँ पियत होबै। नहीं नहीं, हमर जेठका सार के क्रिया दारू हम नहीं पी छी। अहें जेठका भाई के किरिया, अहें दारू नहीं पीऊ, हमरा घरवाला के किया कहबै? देखै छौ अपना साइन लगा क्रिया नहीं खाइ दी केकरो। रो भाई रो आयल छै बराती में तऽ ई सब जीता देतो हमरा तोरा। नहीं, हम अपना कन्या कहै छी। देखै छियै अहाँके भौजी अपना घर वाला क्रिया केना करी भैया, हमरा तऽ डर लगैया, हम तऽ बियाह करी। तऽ हमरा दर पास भी हम भागू एन से। तो सब अपन काय सुनै बियाह। कनि ये के जीजा देख। ये बूढ़ पुरान के भगाओ ना। कहाँ कथी करै छै? बूढ़ पुरान रहते तऽ निमन लगते जा ना। जा जा हे जा जा जा। भावे घर में कोबर करे भाई या भावे कोबर हम करे जाइ छियै आ तऽ- भाई बीच में टपके रहे है। गई दीदी कते लजाई गई। भैया है के कोकरा है। जगह के छोड़ के नहीं डरे है। चलो ना चलो ना हम घूमला। कथी होइया बोया आई कोनो गरम लगे। ए, यो चुप रह तऽ कनि गीत बंद कर ना, गीत के बंद कर। एगो बात कहू तऽ, कहू ने ये। अहाँ तऽ कनिया के सहेली छियै। हाँ कहू ना, ओकर ओकर हम सब बात बुझै छियै, अहाँ कहू ना। कनिया सब कथी कथी खाइ पिए? बेचारी गई बेसी लबर लबर बजली तऽ मुँह कान पकड़ के चीर देबै। कह दीदी हम अपना जीजा जरे बतिया छियै कि तोरा कथी कहै छौ गई? गे और कोनो बात नहीं बजी है, चुप रहिए। कहाँ कुछ कहै छै, अपना जीजा जरे बतिया छियै। छोड़ू ना ओकर बात, अहाँके तऽ बुझल है हमर कनिया सब कथी खाइ है। तऽ कहाँ कुछ खाया, खाली भरि दिन हे अनाज निवास मुँह में घुटो घुटो खाइत रहल। कनिया हमर? हाँ। तब तऽ बढ़िया हमर कनिया है। तेना भैंस नहीं पाउच करिया, तेना पाउच करैत रहिया गुटखा खा गे छे गे कथी बजै छे रे? कह दीदी कहाँ, कह दीदी कहाँ कुछ कहली या? कहै छै कोनो राज निवास खाय हा। तऽ हमर जीजा जरे बात करै छियै नहीं तऽ दुख तकलीफ के बात। नहीं तऽ है हमरा बड़ा मन खुश भेल अहाँके बात सुनि कऽ, एहि लेल कि हमरा जे के आ कहै छै एक बेर चलू फिल्म देखि अबै छी तऽ अहाँ जेबे नहि करै छी। जते गोरा आइले ने गोर लगाय देते सबके के राज निवास दियल हम सब पेट कतैया सब कतैया सब ये अहाँ एक बेर और आबि ने तऽ हमरा जरे घूमऽ जेबै हम मोटरसाइकिल पर जेबै कि ना वादा करू। सातो के क्रिया खाइ छी अहाँ। ठीक है जीजा, हम तऽ कहै छी चलू फिल्म उल्म देखे अबै छी। अहाँके फिल्मे पसुता खाली जब भी व्यवहार खत्म हो जाए अपना घरे जा कन्या के लऽ के ए कथी अपने चार दिन तब हरदम रहब हम सब कहियो भेंट होब अहाँके। बियाह बियाह भेला हो अपना घरे जा के चार्ज नहीं रहू से कहू तऽ। हम तऽ कहै छी अहाँ अपन नंबर दऽ दिअ। नहीं डर है हाँ। कहि दीदी कहाँ कुछ कहै छियौ। नंबर किया मांगे छी? हमरा जीजा है तऽ जीजा जरे हंसी मजाक कोने करै छी तब की भेलै गै? तनी बिठो ठू कट्टी जीजा से क्या देखी ने हुड़कबै छियै। हुड़काम न तऽ अहाँके सहेली सब लेकिन तते मजाक करे है भूखले पेट छी ये जीजा ये हमरा दीदी जरे कथी फुसुर फुसुर बतियाइ छी आ? का जाने कथी कन्या बतिया हमर नहीं खेलके से हमहूँ छी भूखले। ये रूसल होत रूसल हमरा जरे बतियाइ छी ना तऽ हमर बहिन होते रूसल हम बाते नहि बुझै छी। तेहन बात है आ गीत गबा जल्दी गीत खत्म करो गीत सब। ये दीदी अहाँ सब गीत गाबि दिनौ ये। एगो दूगो गारो पढ़ दू ना ये यहाँ सब। गरम अहूँ के लगैत होत। पंखा हो कि ना हमर कन्या के? हाँ, कन्या के पंखा हो। हमर कन्या के पंखा हो कि ना? अहूँ के हाँक दू। हम अहाँ हो को हमरा हमर कन्या के अहाँ। किया रुसल छी नाया ससुरारी में खीर परोसल थारी में दुल्हा किया रुसल छी नाया ससुरारी में खीर परोसल थारी में ना दुल्हा ससुरार दुल्हा के साली पड़लन गार दुल्हा गेलन कथी भगल के एकरा दुल्हा के साली भूत लागल के ये यहाँ के साली के भूत लागल का। कथी भेलै बाउ? हौ बाउ। ए कथी भेलै? ए कथी भेलै कन्या के हमरा कन्या के? ए चुप बोले हाथ। हमरा कन्या कथी भेलै देखी ना। देखी ना। कहिया कहिया मिर्गे चलाबै छलै। कन्या के मिर्गिया भी है। कहियो कहियो मिर्गी आई गई मिर्गी आले हम भूत लड़की के लागल बियाह है। शादी के भेल बा। कतैया भूत लागल हमरा बहिन के। हाँ भूत लागल है। के बहिन के। ए, कथी भेलै कथी भेलै कथी भेलै? ए भैया भूत लागल कन्या के भैया। हो भूत लागल हो। आ भूत लागि गेल कोनो धामी से देखा न दियौ। धामी से हमरा कन्या के भूत ए हटू ना हाथ सब। देखा न कोनो धामी से देखा न ए धामी मत से करे ठीक भऽ रे जेतै। ये मत करे रे। हे बाबा हे बा हे बा आज तक समझ अरे ठीक भऽ जेतै। हे बा हे बा। अरे गोसाई के नाम लऽ 5 टाका ठीक भऽ जेतै। अगरबत्ती बारू नहीं है अगरबत्ती बारू नहीं बियाह है दिन में कोन भूत के छलै लगबा छै ने कतऽ जाके ठीक भगल के ठीक भगल। ठीक भऽ गेलै। हाँ ठीक भगल। बाबा नहि कहै छी कनिके कनिके मिर्गी लगे है। अहाँ सब लेकिन हमरा साथ बड़का गद्दारी कऽ देली बाप रे बा। ई हमरा जे मालूम रहतै जे कन्या के कनिके कनिके भूत लगी तब नहीं करती। अहाँके तऽ कहै छी हमरा जरे कहलू के तऽ कनिके कनिके मिर्गी लगे। कने के हमरा जरे कहलू ना। अहाँ सब तऽ तते बड़का टेंशन हमरा दऽ देली। कथी भगल के मेहमान? लड़की के फोटो देखा के बियाह करा देली। आप देखियो ई कहीं बोलबा हमरा जरे कह लेती यो अहाँ। यहाँ के भाई जे आयल छलै देख तऽ कहलकै बड़ चिकन आब तऽ हम बुझि गेलियै जे भाग नसीब में लिखल रहतै से तऽ होबे करतै। हे हमरा बौआ के कथू नहि होइ छलै ना या ये भगल आब होइए। जेकर दुख सुख हमर भेलै एकर मांग छू लेलियै तऽ हम एकर जीवन साथी भेलियै। आब एकरा हे हम बौआ के बना जे खराब बा कोनो चीज एकदम बढ़िया जकाँ कहै छी कथी एक दिन छिपा में लिखा देब केरा पत्ता छोड़ के गारंटी लिखा ले हमरा से। गे माय गे माय तब हम अहाँ साथे नहीं जाय देब अपना ननद रे के। केरा पत्ता केरा पत्ता पर के ये खाय हमरा है? तकलीफ नहि हो जाय हमरा दीदी के कहि देली। तकलीफ कथी गेले बियाह भऽ के घर में के पंखा नहीं खोलवा देलियै तऽ हमरे नाम ही के। ये एकरा ती तकलीफ गे नहि हो माय जाय। गे माय तऽ कोई पंखे खोलवा देब। ओहन लड़का छी हम एकरा से अते आब हमर जीवन साथी भेलै। बौआ या जा ना भैया के ताक के लाव ना ये विदाई उदाई करे के समय भऽ गेल कखनी विदाई करबै? अहाँ कहै छी ठीक छै दीदी ठीक अहाँ छै। कहै छी बड़ नैहरा में कोनो काम नहीं करै छलै। हे हमरा दीदी के कोनो काम धंधा नहि करै छलै, खाइ पियै छलै आ पढ़ाइ। ये जाओ ने, ये बाद में बतियेबै अइबै तऽ जाओ आइ ने से ये। अहाँ देख लेबै, एकरा तते सुख मिलते, तते सुख मिलते कि पढ़ाइ तऽ पूरा बंद आ राति दिन खाली बर्तन में देबै। आब कथी चाही से कहू? आब हमर दीदी के हाथ अहीं के दै छी, अहाँ बढ़िया जकाँ रखबै। अहाँ अपना दीदी के हाथ दै छी कि हमर हाथ अहाँ पकड़ै छी? जाओ ने ये बौआ, हल्ला हल्ला करू, करू ने हल्ला भैया करू। के। अब भैया जाओ, आबो न। कथी कहै छ? आ जखन दीदी जेतै, आब विदागरी के टाइम भऽ गेलै। कतऽ छी भैया? अहाँ विदा कऽ देबै। अच्छा, आब एबे कैलियै अहीं समय बौआ छलै शिवान वाली। कथी कहै छियै? कथी भऽ गेलै बौआ के? बौआ के भूत लागल छलै ने। अहाँ कतऽ गेल छलियै से? हम तऽ अहीं समय घूमै छी, बराती सबके देखभाल में, खेनाइ पिनाइ में। तऽ बराती सब बेकार भऽ गेलै। दे दुआर पर गाड़ी आ गेल है, बौआ आर के गेलै विदाई करू मोटरसाइकिल से ने। गेलै, बहुते गेलै, आब कनि मर रही बाकी, ओहो सबके हम सब जाइ छी आब। हे सुनू ना, कथी कहै छी से? हाँ, बोलू। गाड़ी लागल है, बुआ के कहियो बिदागरी करे के से, बिदागरी कर दू ना। अच्छा, हो ना, गीत हाथ सब टाइमो कनि होई ना। आब नहीं, जेबे बिदागरी कहिए दो दो। सुन ना। जेठ का बड़ा बुताए है। हमर भैया जे है के हाँ। बड़का पेटी लगायल है, पेटी। हाँ। ओहि पेटी में सुपारी लगायल है। हाँ। ओहिमे से जे है के बेसी नहीं, 5 गो निकालि के आ 5 टा गिधा के दऽ देतै एकटा के। अच्छा। बुझलियै कि नहि? हम कहै छी फोर जी के। हाँ। जाइ छी। हमरा भैया कहि दू। फोर जी छै। सुनू, आ कह लिअ। हाँ। गोर लगाइ में। बोलू ना। अहाँके परिवार लेकिन अहूँके मारैत रहैया? ए आप परिवार तो वैसे हंसी मजाक, नया ससुराल में दूल्हा अभी तो हंसी मजाक होबे करे। महाराज एना के भोगि दिहे। और तो ओना के सब के एते होई व्यवहार, बियाह शादी में दूल्हा के करबे करी। सुनो। आब अपना गोर हमरा लग हे जीजा हे। बोलू ना। हमर दीदी के अहाँ बढ़िया जकाँ रखबै। एकदम बढ़िया से। बोलू बोलू। हम अपना सार के मुड़ी बहा दऽ क्रिया खाइ छी, आइ से एकरा कोनो सुख नहि होइत भेलै। ए मेहमान, एहन बातो नहीं बाजू भाई, बजली से बजली बात बाजबे न कर। देखियौ श्रीमान वाली। हम दुनू गोरा जोरे जोरे घास करे जाइ छलियै। घास करे जाइ छलै तऽ चिपू ना कथी खिस्सा पहाड़ी कहले छी अहाँ? हमरा दीदी के दुख तकलीफ नहि देबै। सहेली है, दुख बतियाए अहाँके तऽ भारी रहल छल ने, नहि जे कहिया विदा भऽ जेतै, खूब कऽ हमरा खायब। भारी नहीं लगे खूब छलै। कऽ खायब आ पड़ोसिया अंगना बौआए। अहाँ के भाई के अहाँ भारी लगे छलै, भारी ओहि से लगे बिये छलै। बियाह करवा देलकै। अखन तऽ हमर बौआ के पोस भाई जवान केले बौआ के। हमर ननद तो भारी अखन लगे। पढ़ते छलै। ए अहाँके बहिन है, अरे पढ़ते है। ओकर ननद है, आ एकोटा के आँखि में से लहू गिरे है, एकरा आंसू गिरे है। आ और बचपन के सहेली तो आँखि से नहीं गिरता है, हमरा सबके नहीं कानू, नहीं कानू। सब दिन हमरा सबके अंगना घर में काम अहाँके सहेली पढ़े लिखे है। जेतै नहि बहुत ये जल्दी। बहुत ए, चीज के ए, की दुख भेल? ए, होत। कखन विदा हेतै? अहाँ सब तऽ लड़के लगेने छी, हमरा सब गाड़ी घोड़ा वाला भागे है। आओ फौजी, आओ बैठू। बैठा ना पीछे ने भैया, आबो ना अभी। बैठू भैया, बैठू। ये एते लेट करबै तऽ मैं गाड़ी घोड़ा वाला भाड़ा पर लायल छी, जमा भागि जेतै। आप देखियौ। फेर कथी विदा करबै अहाँ आप सब? सुनू, बेटी विदा गई कनी लेट सेट भइए जाए। लेट से ओते लेट हैं? अखनी कोनो लेट नहीं है, 10 बजे 11 बजे रात तक। 11 बजे राति करबै, ओकरा सब दोसर सपना है। तऽ अच्छा फेर हम ठीक है, दोसर तऽ भाड़ा करू ने लेबै। विदाई, कहू ना गाड़ी आने के दुआर पर लगल। लाओ लाओ गाड़ी उड़ी सब लाओ, आप टाइम भगले, हम खियाओ पियाओ से बड़ बात के। पूरा पर लागि गेल है, अहाँ विदा करू। हाँ, सब विदा होतै? हाँ, विदा होतै? हाँ, विदा करू। नाम नाम दा विदा होतै। गदैया लड़का के बैठ जा। मिर्गी धैले है। तू केला छरपटाइ छै, मिर्गी अब, यौ, अब बैठ ने विदा करू। होतै। विदा होतै, हम कहै छी करबै जाके। चलू ना कन्या ये। ये मेहमान, अहाँ नहीं नीक काम करै छी। अब हमर आदमी है, अपन लगा। चलू, चलू जल्दी विदा करू। जे उठू चलू। अहाँके आदमी नहीं है, हमर आदमी है। अपन अपन बिंदु व्यवहार करू, जल्दी विदा करू आब हमरा, लेट भऽ गेल। विदा करी। लो, जल्दी करू। सब विदा करू, चलू ना। भैया हो, देखै छी काने, अहाँ सब चुप ना, जब तक गीत गेने छी। देखै छी काने कन्या के तऽ हमरो कनाया। ओ भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया, ओ कन्या काने तऽ हमरो कनाया। ओ भैया, ओ भैया, ओ भैया, ओ जनानी कौन है, मर्दाना कौन है, तू कते कान लगले? कन्या काने के हमरो कनाया भैया। कनिया कान रे, तू केला खाली छै? ये चुप ना ये, ये चुप ना ये। केला केला तू तू कानते? नहीं कानू नहीं ये। विदा करी। ये बहू हमारी है, नहीं कानू ये। ए लो, चुप आओ ना सब के केला कौन है नहीं मुंडा? कानू, नहीं चुप आओ हमें के। नहीं कानू। मुंडा जुटे कौन है ना छी? एकरा चुप कानू हमरो कानू। हम चुप रह के बौआ। हां। सुबह जमे के महिला खेला हो हल्ला करै छी छुटे के जल्दी विदा करू ले जल्दी विदा कर दी, जल्दी विदा। बुआ के कनी समझ जे हमर भाइयो काने लगले ओहि दुआरे बुझली कनिया काने हमर भाइयो काने हमरा के ना जाइए भैया। नहीं काने कान बुआ दे बुझली कनिया के गीत व्यवहार होय है नहीं गाँव में काने है। केकरो बेटी के बियाह होय त हम बाड़ी में जाके कानैत रहै नहीं छी। नहीं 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 उ औरत के मतलब एगो हमरा कनिया के बियाह है, अथी माने होय जाए। है ताहि दुआरे कनिया काने है हो। हाँ। हे हमनी सबके नु विध होय है कि लड़का के भाई के धो के 5 बेर घुमे घुमा दियो, हम दस पर घुमा दियो, हमर बियाह है। दूल्हा के घुरबै कि लड़का भाई के कहूँ घूमे लगे या ए, घीच के घुमा लड़के दे के जल्दी। भाई के घुमावे। जल्दी अच्छा घुमा। चलो गाड़ी गाड़ी केना अये, अये, घुमा। रुको। घूम घूम एना कहाँ एना लेट भैया यहो सब ई कोन विध है ये कोना घूम ए रो बा ए रो बा ए रो, ई कोन विध है बढ़िया विध बना है। ए ये हमरा गाँव विध भेलै या हमरा गाँव में हैं? रे देखियो त ई देखियो त ई चक्कर न थे से हे लड़का के भाई के एहने घुमावल जाए। आ, की हो बा हाथी का चारू बगल। ए कोन अब विध लड़का सब ये के करू घुमावल जाए। हम सब जाइ छी लिए भैया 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 बचावल आओ। ए दोनों कोन विध होय है हमारा चक्कर में आते में भाई के के घुमावल जाए है। चलो ने मेहमान नहीं कथु हो तो शिवन चलो। भाई आप घुमा बदल खा गया। यो भैया यो हाँ ई कनिया हाथी कसाई है। ठीक है। ए लड़का के हमरा विदा कर दे, हमरा कोनो विध नहीं करबे। ना जे विध ना तो फिर विध के लिए गांव से जाए नहीं मेरा ना पूछे जे विध करे पर। ए, तो ई हम गाँव विध भेलै। जल्दी करू ने कोन विध ए, है जल्दी ए, करू ना गाँव विध भेलै। हाँ, कर, हम नहीं हम ना आप तब ये साथ दिए विदा हमें लेट होय है जल्दी करना हम नहीं हम यह विध नहीं कर। हम विध नहीं, करा नहीं, दे छी सुन नहीं, आओ कनिया, आओ, ई कान पकड़ पकड़ के पूरा कान उखाड़ लेते। नहीं उखाड़ बे कान आओ ना। नहीं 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 एना एना हे यहाँ का भैया के के और सब घुमाई? बहुत है। विध कर ले, विध कर ले। हाँ हाँ घूम ऐसे घूम। कान पकड़ के हमरा होया। कनिया, हमरा कान कन- पकड़ के होया। हमरा कनियो के चोट लगा देती। नहीं लगते सुन ना कथी कहै छी मेहमान तनी कान पकड़ के घूम रहल तू ये बेर घूमल हम जाए। घूम जाइ छी। ना हम पकड़ के घुमाए। बाप रे बाप तते मरखा है हमर सरोजिनी। हे या भैया भर आले एकरा नाच के रखू नाच के। व्यवहार में लाओ छी सब जाके विध होई दू बेरा कान पकड़ ले आके घूम। एना कहू ना। हम गता ही से पकड़ब कान ना जोर से बैठे अहाँ जे नचबै तऽ अपने बुझबै। अब अपने मने नचू ना। ए आप जोर के जाइ छियै। ए ए ना करू, ए एना करू ना। आब जे विध बाकी रहि गेलै हम सब चलि जाइ छी। हमर बड़का सार है ओकरा देख के नीक ढंग से मसाला राखू। अच्छा ठीक है चलू मेहमान गोर लागल जाए गोसाइया। हम हम लगा ना कते गोर लगा कोई लगा हाँ कोई लगा कते लगा पड़ता जाता लागल पड़तै। अये लगा पड़ता। हाँ ये जे लागल पड़तै हट नहीं आई ये नंबर ये ठाक पे। रिपोर्ट पूरा ऐसे ठेरिया पटक के लागल पड़े। हाँ विध कराओ सब। और साले गोर लागे ले जिलाओ ना। भैया आम गोर लागो। अपना सीधा चले जेबा कनिया गाँव जा। ओही ना घुमा देले भौजी दिसन। आबो ना। चलू ना भऽ गेलै ना विध कनिया व्यवहार भऽ कहाँ गेलै। कनिया कहाँ देबे नहीं करे है के। विध व्यवहार भऽ गेलो पहिले। हाँ हाँ भऽ गेल। बुआ चलिए विदा करू आप। बुआ धीरे धीरे विध व्यवहार छोड़ू आप चल विदा करू। जा चल जल्दी जल्दी आओ ना। कते लेट कर दी सब विध में। भाई रात के हमरा आँख फूट जाए उन्हीं से। बियाह में झगड़ा हो गेलै। यहाँ एलै कोन विध है ई सब। चलो ना जल्दी जल्दी। की कहै छै चलो आगे चलो। ये आओ ना जल्दी जल्दी। ये नहीं मार चलो ना। कथी हमरा दीदी के लऽ कऽ जल्दी अयबै अहाँ। हाँ नंबर दऽ देना अपन। नंबर लेबै है जाओ ना ओनी में। हम जाइ छी। जीजा है जल्दी आइ पबनी में घर हाँ। नंबर लेबै नंबर। मोबाइल कहाँ मोबाइल या है के। तो याद कर लिया 98 5 गो 0 आ 3 गो 18। ठीक है फोन करब हाँ। हाँ जाइ छी। ठीक है बाय बाय जीजा बाय बाय।